मिथिला के कला संस्कृति संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी FM 106 megahertz, Janaki FM 106 megahertz, Janaki FM 106 megahertz. नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राजनीतिक संकट निकास के लिए बाबूराम भट्ट सरकार के सत्ता छोड़ा पड़त। दलक नेता सभा कहब देमान समस्या के समाधान कर सभा के निर्वाचन के विकल्प नहीं रहल। मधेसी जनताकार फोरम नेपाल लोकतांत्रिक के अध्यक्ष तथा प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदारक दावी। स्कूल कैंपस व शैक्षिक संस्थान में आंदोलन का तालाबंदी करवाला सबके प्रशासन गिरफ्तार कर कार्रवाई करत शिक्षा मंत्री दिननाथ स्पष्टोक्ति। रथट में आई भेल दूटा बालिका के जान गेल। हिन्दू सभक महान पावन छठ आई से शुरू। जनकपुरक जलाशय सबके सजावा के काज जारी। जिला क्रिकेट संघ धनुषाक आयोजना में आई भेल खेल में जानकी क्रिकेट क्लब विजयी और भारतीय शिवसेना प्रमुख बाल ठाकरे के आई निधन। राजनीतिक गतिरोध असंवैधानिक संकट निकास के लिए बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार सत्ता छोड़ पड़त प्रतिपक्षी दलक नेता सब बतौनी अछि। आंदोलन में रहल नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले सहित विपक्षी दल सब आ नागरिक समाज संघ कहने अंतर्क्रिया में नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला वर्तमान सरकार अघन 7 गते तोकल गेल चुनाव कर नहि सकलाक कारणे 8 गते सँ सत्ता में रह के नैतिकता नहि रहल बतौने छलखिन। एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल शांतिपूर्ण आंदोलन से सरकार खसाब बतौने छलखिन। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल अपना सबक आंदोलन में साथ देवा नागरिक समाज के आग्रह छलखिन। एहि बीच मधेसी जनताकार फोरम नेपाल लोकतांत्रिक के अध्यक्ष तथा उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार देश के वर्तमान समस्या के समाधान कर संविधान सभा के निर्वाचन के दोसर विकल्प नहि रहल बतौने छलखिन। पार्टी जिला कार्य समिति मोरंग आइ कयने कार्यक्रम में ओ विघटित संविधान सभा से संविधान औनाइ सरकारक मात्र कमी कमजोरी नहि भऽ सब राजनीतिक दल सबक दोष रहल दावी कयने छलखिन। वर्तमान सरकार से विगत में करण नहि सकल शांति प्रक्रिया के काज पूरा कयने कहैत गच्छेदार सहमति के सरकार निर्माण कर मधेसी मोर्चा कोनो बाधा अड़चन खड़ा नहि करत बतौने छलखिन। वो तीन राजनीतिक दल से मिलकर सहमति में सरकार बनाबऽ नहि सकल कहैत मधेसी मोर्चा के जिम्मेवारी देबऽ आह्वान कयने छलखिन। शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा स्कूल कैंपस व कोनो भी शैक्षिक संस्थान में आंदोलन का तालाबंदी करवाला सबके प्रशासन गिरफ्तार कर कार्रवाई कर बतौने छलखिन। आइ नवलपरासी के कावासोटी में अखिल नेपाल शिक्षक संगठन नवलपरासी के तेसर जिला अधिवेशन के संबोधन करे के क्रम में मंत्री शर्मा शैक्षिक सत्र में जथाभावी आंदोलन एवं तालाबंदी करे के चलन बढ़ला बाद शैक्षिक अराजकता बढ़ल बतौने छलखिन। वो आपसे स्कूल में हड़ताल कर तालाबंदी करवाला सबके प्रहरी प्रशासन लगाकर भेला बादो गिरफ्तार कर जिला शिक्षा अधिकारी के निर्देशन समेत देने छलखिन। एहि बीच शिक्षा मंत्री शर्मा प्रधानमंत्री तत्काल राजीनामा नहि देत बतौने छलखिन। ओ वर्तमान सरकार तत्काले हटत कोनो संभावना नहि रहल बतौने छलखिन। एहि बीच एकीकृत नेकपा के महाधिवेशन आयोजक समिति के सदस्य तथा पूर्व जनमुक्ति सेना के प्रमुख नंदकिशोर पूर्ण राजनीतिक सहमति से बजट आयत बतौने छलखिन। आइ रोल्पा राङसिंह के लोकमान हरि पूर्वे सुनार सहित मार्ग उद्घाटन कार्यक्रम में ओ पार्टी सब बीच में सहमति विमति भेला बादो बजट में सहमति है दावी कयने छलखिन। जनकपुर में आई गैस व्यवसायी सभक जमघट से गैस विक्रेता संघ गठन कयल गेल अछि। नथुनी शाह के अध्यक्षता में पैसल बैसार से 11 सदस्य समिति गठन कयल गेल अछि। समिति के अध्यक्ष में भगवान लाल शाह, उपाध्यक्ष में रामबाबू शाह, सचिव में अजय कुमार शाह आ कोषाध्यक्ष में धीरज कुमार शाह सर्वसम्मति से चयन भेल अछि। तऽ सदस्य सब में रामनाथ शाह, परमानंद पजियार, नारायण प्रसाद शाह, सुजीत शाह, सुनील चौधरी, ध्रुव राजकोटा आ ब्रजेश तिवारी चयन भेल अछि। नेकपा माले अपन नेता तथा पूर्व श्रम मंत्री तथा रोजगार मंत्री कुमार बिलवासी के पद में रहल समय रोजगार व्यवसाय संग घूस लेबा खोजने संबंध में छानबीन कर पोलिट ब्यूरो सदस्य एनपी आचार्य के संजोकत्व में 3 सदस्यीय समिति गठन कयलक अछि। घूस प्रकरण में मुस्याल मंत्री बिलवासी के प्रधानमंत्री निर्देशन अनुसार मंत्री पद से राजीनामा देने छलखिन। माले के महासचिव सीपी मैनाली के अनुसार पार्टी के केंद्रीय कमेटी के 12 पुनः बैसार से समिति गठन कयल गेल अछि। समिति में पोलिट ब्यूरो सदस्य 2 गोपाल मणि गौतम आ दीनानाथ घिमिरे सदस्य रहल छनि। समिति यह अगहन भीतर प्रतिवेदन पेश करत। एहि बीच पुलिस सुरक्षा के कारण देखबैत पूर्व प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा के कैलाली के धनगढ़ी विमानस्थल में भेंट करऽ लेल पहुंचल संचारकर्मी सबके प्रवेश में रोक लगौने छल। पूर्व प्रधानमंत्री तथा नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेर बहादुर देउबा 10 दिने सूर्यपश्चिम भ्रमण के लेल आइ धनगढ़ी पहुंचल छलखिन। सूर्य के उपासना कयल जायवाला छठि पाबनि के आवश्यक फल फूल केरा के महोत्तरी में अभाव देखल गेल अछि। छठि में प्रयोग कयल जायवाला ऊख तथा अन्य फल फूल के संगहि अत्यावश्यक सामग्री के रूप में केरा के सेहो राखल जाइत अछि। छठिक लेल अनिवार्य रहल केरा के अभाव भेला बाद श्रद्धालु सब बेसी मोल तीर के केरा किनय बाध्य भेल अछि। श्रद्धालु सभक अनुसार गत साल मात्र केरा के सबसँ बड़का घड़ी 1000 में किनने छलैक त एहि वर्ष केरा के घड़ी में दुब्बर तेबर वृद्धि भेल बर्दिवासक वर्षो से छठि पूजा करैत आबि रहल सेवक लाल महतो जानकारी देने छलखिन। महोत्तरी के बर्दिवास, बिजलपुरा, हाथीरेट, किसाननगर, रामलगा लगायतक श्रद्धालु सब केरा के एक घड़ी 3000 रुपया धरि में किनल बाध्य भेल अछि। एहि बीच नाटेश्वर के पूजा का आइ सँ कार्तिक नाच विधिवत रूप में शुरू कयल गेल अछि। मल्लकालीन राजा सिद्धि नरसिंह मल्लक पाला से शुरू भेल उक्त नाच यह अगहन 4 गते से शुरू कयने कार्तिक नाच व्यवस्थापन समिति के निर्देशक हरिमान श्रेष्ठ बतौने छलखिन। कार्तिक नाच शुरू करऽ सँ पहिने नाटेश्वर के पूजा केनाइ अनिवार्य भेलाक कारणे आइ नाटेश्वर के पूजा क काल्हि नाचक लेल आवश्यक सम्पूर्ण तैयारी पूजा क के परसू सँ 8 दिन धरि नाच देखाओल जायत ओ जानकारी देने छलखिन। रथट में आई भोर भेल अलग अलग सवारी दुर्घटना में पड़िकऽ दूटा बालिका के जान गेल अछि। नातिन त 92 33 नंबर के ट्रैक्टर से अपने घर अगाडि खेल रहल बालिका के ठक्कर देला बाद कठरिया गाँव वडा नंबर 4 निवासी 3 वर्षीय पूजा कुमारी यादव के जान गेल छल। ठक्कर देवाला ट्रैक्टर इलाका प्रहरी काले कठरिया के नियंत्रण में रहल त चालक कठरिया 4 के दिनेश यादव फरार रहल पुलिस जनौलक अछि। तहिना डुमरिया मटियन 4 बक्तौरा टोल में आई भोर पानी निकालऽ वाला विद्युतीय मोटर से करेंट लागि कऽ स्थानीय रंजीत शाह के 9 वर्षक बचिया रितु कुमारी के घटनास्थल में जान गेल छल। नेपाली कांग्रेस सुगा गाउँ कमिटी के एक समारोह बीच भेला सम्पन्न भेल अछि। महोत्तरीक सुगा में भेला के उद्घाटन नेपाली कांग्रेस केन्द्रीय सदस्य रामचंद्र तिवारी केने छलखिन। वही अवसर पर राजनीति बिना देश नहि चल सकत कहैत एखनुका पार्टी सब बिना आदर्श, बिना दर्शन आ सिद्धांत के चल रहल आरोप लगाओल गेल छल। करीब आधा घंटा के अपन मंतव्य में मधेशवादी पार्टी एकीकृत नेकपामाओवादी प्रति बेसी पितायल केन्द्रीय सदस्य तिवारी ओ पार्टी सब सिद्धांत आदर्शन विहीन रहल आरोप लगौने छलखिन। सरकार में रहल बेर बेर मधेशवादी सब किछु नहि करत आ सत्ता से उतरिते आंदोलन के चेतावनी दैत मधेश के ठैक रहल बतौने केन्द्रीय सदस्य तिवारी नेपाल आ नेपाली प्रति सबसँ बेसी जिम्मेवार पार्टी नेपाली कांग्रेस रहल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस अहिंसा के पार्टी रहल कहैत एहि के उदाहरण माओवादी के जनयुद्ध छोड़ा सरकार में लौने बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस गांव इकाई कमिटी के अध्यक्ष धनेश्वर तिवारी के अध्यक्षता में भेल गांव भेला में क्षेत्रीय सभापति राघवेन्द्र झा, नेवी संघक केन्द्रीय सदस्य अमरेन्द्र झा, पूर्व सभापति कामेश्वर पाण्डे, पूर्व शिक्षा अधिकारी तथा पत्रकार कृष्णचंद्र झा, पत्रकार नागेन्द्र कुमार कर्ण, बूथ सभापति सुरेन्द्र पाण्डे, जगदीश महतो, सुनील पाण्डे, वड़ा सभापति रामसेवक तिवारी, अरूण पाण्डे, प्रभु महतो, रामसेवक महतो, रत्नेश्वर राय, राम दिनेश राय लगायतक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलखिन। मिथिलांचलक क्षेत्र में 4 दिन धरि विशेष श्रद्धा एवं भक्तिपूर्वक मनाओल जायवला छठि पाबनि के आइ से शुरू भऽ चुकल अछि। पाबनि के आइ पहिल दिन नहाय खाय कहल जाइत अछि। आजुक दिन व्रतालु सब जनकपुर सहित विभिन्न स्थान में रहल पवित्र जलाशय में स्नान क अरबा अरबाइन खा क व्रत के संकल्प करैत छैक। आजुके दिन सब व्रतालु सब 4 दिन धरि माछ मांस, लहसुन प्याज सहितक सामग्री त्याग क शुद्ध भेल भोजन करैत छैक। कार्तिक शुक्ल प्रतिभा शुक्ल चतुर्थी के दिन से सप्तमी भिनसर धरि ई पाबनि मनाओल जाइत अछि। तहिना काल्हि पंचमी अर्थात खरना। खरना के दिन भरि उपवास राखि कऽ साँझ के समय में नहा कऽ चूल्हा के प्रसाद बनाओल जाइत अछि। खरनाक दिनक प्रसाद परिवारक संपूर्ण सदस्य संयुक्त रूप से खेबाक परंपरा रहल अछि। खरना दिन के पापक क्षय के दिन के रूप में सेहो लेल जाइत अछि। खरना दिन अपन अपन घर में छठि परमेश्वरी आ सूर्य देवता के नैवेद्य चढ़ाओल जाइत अछि। खरना में दूध, केरा, खीर सहितक सामग्री के नैवेद्य के रूप में चढ़ाओल जाइत अछि। एहि बीच जनकपुर नगरपालिका नगर क्षेत्रक सफाई करबा में असफल भऽ गेलाक नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह आगामी वैशाख में होवला नया निर्वाचन के लेल राष्ट्रीय समिति के सरकार आवश्यक रहल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस लहान नगर समिति आ स्थानीय पशुपति आदर्श माध्यमिक विद्यालय में कयने मैराथन दौड़ प्रतियोगिता के उद्घाटन करैत महामंत्री सिंह सरकार में रहल दल सब आपस में विभाजित भ राजनीतिक आ नैतिक धरातल गुमा चुकलाक कारण समिति सरकार के जरूरी रहल उल्लेख कयने छलखिन। धनुषा के लोहना गाविस वड़ा नंबर 3 में आयोजित एक कार्यक्रम में ओहि ठामक स्थानीयवासी सब अपन क्षेत्र के खुला दिशामुक्त क्षेत्र घोषणा करऽ पड़ऽ के प्रतिबद्धता जनौने छल। जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा द्वारा आयोजित खुला दिशा पिशाब आ महामारी रोग संबंधी जनचेतनामूलक कार्यक्रम में बजैत स्थानीयवासी सब एहन प्रकार के प्रतिबद्धता जनौने छलखिन। लोहना गाविस के पूर्व इंजीनियर महादेव मंडल के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में प्रमुख अतिथि में खानेपानी तथा सर सफाई डिवीजन कार्यालय के इंजीनियर मिहिर चंद्र आचार्य रहल छलखिन। तहिना कार्यक्रम में लोहना गाविस के उप स्वास्थ्य चौकी के इंचार्ज उमेश शाह, जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा के शिवजी दास, संतोष शाह लगायतक ओहि गामक सर्वसाधारणक 150 से बेसी व्यक्ति के उपस्थिति रहल छलनि। कार्यक्रम में वहित वक्ता सब ओहि क्षेत्रक खुला दुषा मुक्त क्षेत्र घोषणा कर रोग सब से बचऽ पड़बाक में जोर देने छल। राष्ट्रीय मध्य समाजवादी पार्टी के अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष शरद सिंह भंडारी राष्ट्रपति के सक्रिय होबा के बाध्यता सूचना भऽ रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी कांग्रेस एमाले मधेसी मोर्चा सहमति नहि कऽ सकलाक बाद राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सक्रिय होबा के बाध्यता अवस्था सृजना होबा में जोर देने छलखिन। एहि बीच नेपाल आदिवासी जनजाति महासंघक केन्द्रीय अध्यक्ष राजकुमार लिखी अपने सब जातीय राज्य के पक्ष में नहि रहल बतौने छलखिन। रोहतक जिला के चंदिकापुर में आइ भोर आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ एहन बात बतौने छलखिन। मिथिलांचलक महान पाबनि छठि के आइ सँ आरंभ के संगहि जनकपुरक विभिन्न जलाशय सब में सजावट के काज सेहो एखन जारी रहल अछि। स्थानीय युवा क्लब सभक जनकपुर स्थित विभिन्न पोखरि स्थित घाटक सभक सजावट के काज में जुटि चुकल अछि। पाबनि करक लेल आबय वला के सुविधा एवं सहजता प्रदान करबाक उद्देश्य सँ स्थानीय युवा क्लबक प्रतिनिधि सब राति दिन एक क घाट के सजावट के एवं सफाई करबा में जुटल अछि। जनकपुरक विभिन्न जलाशय में घाट सजावट के लेल युवा क्लब राति दिन मेहनत करलाक बादो पोखरि सभक सर सफाई में नगरपालिका के तरफ सँ कोनो पहल नहि देखल गेल अछि। जनकपुरक अधिकांश पोखरि सब में एखनो सफाई नहि भऽ सकल अछि। जनकपुरक छठि के मुख्य आकर्षण केन्द्र के रूप में रहल गंगा सागर, धनुष सागर क्षेत्र पोखरि सहितक पोखरि सब में नगरपालिका सफाई नहि कऽ सकल अछि। पोखरि सफाई के लेल नगरपालिका गंभीरता नहि देखौने युवा क्लबक सभक आरोप छैक। पोखरि साफ करबा लेल नगरपालिका के बेर बेर आग्रह केलाक बादो नगरपालिका के तरफ सँ गंभीरतापूर्वक नहि लेल गेल युवा क्लबक प्रतिनिधि सब जनौलक अछि। अपन जिम्मेवारी सँ पाछा हटैत नगरपालिका नगर क्षेत्रक सफाई सेहो नहि कऽ सकलाक बाद बाध्य भऽ कऽ सुरक्षाकर्मी के प्रयास सँ काल्हि नगर क्षेत्र सफाई कयल गेल रहैक। दैनिक 10 घंटा गंदगी दैनिक 10 टन गंदगी उत्पादन होइत आयल जनकपुर सफाई के लेल नगरपालिका में पर्याप्त जनशक्ति नहि रहल नगरपालिका बतबैत आबि रहल अछि। एम्हर दियाबती आ छठि जकाँ महत्वपूर्ण पाबनि के समय में नगरपालिका कार्यकारी प्रमुख बद्री कृष्ण शंखदेव राजधानी में रहलाक कारणे सेहो सफाई काज में समस्या आयल नगरपालिका में कार्यरत कर्मचारी सब बतौने छलखिन। भारतीय शिवसेनाक प्रमुख बाल ठाकरे के 86 वर्षक उमेर में आइ निधन भेल छनि। लंबा समय से उपचार में रहल ठाकरे के आइ दोपहर मुंबई में निधन भेल छल। ठाकरे के निधन लगले मुंबई के सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल अछि। लगभग 64 वर्ष धरि सार्वजनिक जीवन में रहल ठाकरे कहियो चुनाव नहि लड़लक आ नहि राजनीतिक पद स्वीकार कयने छलखिन। जनकपुर में जिला क्रिकेट संघक आयोजना में आई जिला स्तरीय प्रतियोगिता में आई भेल खेल में जानकी क्रिकेट क्लब विजयी भेल अछि। लक्ष्मीनिया युवा क्लब क्रिकेट टीम आज जानकी क्रिकेट क्लब बीच आई भेल खेल में टॉस जीत कऽ पहिल बैटिंग केने लक्ष्मीनिया टीम 40 ओवर के खेल में 26 ओवर खेलैत 65 रन मात्र बनाबऽ सफल भेल छल। प्रत्युत्तर में उतरल जानकी टीम 6 विकेट के क्षति में अपन विजय लक्ष्य पूरा केने छल। एहि बीच महोत्तरीक सदर मुकाम जलेश्वर में विगत 12 दिन सँ संचालित जिला स्तरीय छनौट क्रिकेट प्रतियोगिता आई सम्पन्न भेल अछि। प्रतियोगिता क्रम में आई भेल फाइनल खेल में Jaleshwar cricket club A Mahottari club आ पुस्तकालय जलेश्वर के पराजित क शील्ड जीत सफल भेल अछि। जिला क्रिकेट संघ महोत्तरी के आयोजना में भेल फाइनल खेल में Jaleshwar cricket club Mahottari club तथा पुस्तकालय के 178 रन से पराजित केने छल। जलेश्वर क्रिकेट टीम निर्धारित 30 ओवर में 6 विकेट के क्षति पर 244 रनक विशाल योगफल तैयार केने छल। टीमक लेल बिन्दु मंडल 53, अभिनंदन ठाकुर 48 आ रोशन ठाकुर 37 रनक योगदान देने छलखिन। प्रत्युत्तर में उतरल महोत्तरी क्लब 16.4 ओवर में 100 विकेट के क्षति पर 66 रन मात्र बनाब सफल भेल छल। टीमक लेल संजीत पांडे 15, अभिषेक सिंह 11 रन बनाए छलखिन। उक्त क्रिकेट प्रतियोगिता में 10 क्रिकेट टीम के सहभागिता रहल छल। एहि बीच दीपावली तथा छठि पाबनि के अवसर पर महोत्तरी के गौशाला में रहल सागरमाथा युवा क्लब आयोजना केने क्षेत्रीय स्तरीय 2020 क्रिकेट प्रतियोगिता में आई सम्पन्न भेल अछि। आजुक पहिल खेल में महोत्तरीक सोनमा टीम भरतपुर टीम के 6 विकेट से पराजित केलक अछि। टॉस हारि क पहिल बैटिंग केने भरतपुर टीम 14.2 ओवर में ऑल आउट होइत 66 रन बनौने छल। 67 रनक विजय लक्ष्य लऽ क मैदान पर बैटिंग करक लेल उतरल सोनमा टीम 9 ओवर में 4 विकेट के क्षति पर उक्त लक्ष्य पूरा केने छल। आजुक खेलक man of the match 3 wicket लऽ क 17 रन बनौने सुशील कुमार यादव के प्रदान कयल गेल आयोजक सागरमाथा युवा क्लबक सदस्य मोहम्मद अजदीब जानकारी देने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। राजनीतिक गतिरोध असंवैधानिक संकट निकास के लेल बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार के सत्ता छोड़ पड़त प्रतिपक्षी दलक नेता सभा कहब। देश के वर्तमान समस्या के समाधान कर संविधान सभा के निर्वाचन के विकल्प नहीं रहल मधेसी जनताकार फोरम नेपाल लोकतांत्रिक के अध्यक्ष तथा उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार के दावी। स्कूल कैंपस व कोनो भी शैक्षिक संस्था में आंदोलन क तालाबंदी करऽ वाला सबके प्रशासन गिरफ्तार क कार्रवाई करत शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा के स्पष्टोक्ति। रौतहट में आइ भेल अलगे अलगे दुर्घटना में 2 गोटे बालिका के जान गेल। हिन्दू सभक महान पाबनि छठि आइ से शुरू, जनकपुरक जलाशय सबके सजाबऽ के काज जारी। जिला क्रिकेट संघ धनुषा के आयोजना में भेल खेल में जानकी क्रिकेट क्लब विजयी आ भारतीय शिवसेना प्रमुख बाल ठाकरे के आई निधन। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। नमस्कार।